लोक तऽ ओहिना देखै छै तऽ लोकके कथी लगल छै घुरि कऽ मरि गेल आदमी मरि जाइ छै से से ओ अथी पर से घुरि कऽ घर आबै छै। के मरि गेलै? कोइ मरि जाइ छै, हमही मरब कि दुनियाके लोक मरै नहि छै? तू कोइ केना मरबी? एते नीक आदमी छी, कते नीक खेलही तू अखन। अपने सब देख रहल छी ई अज्ञात महिला कतऽ से एली है आ कतऽ जेती एकर कोनो ठिकाना नहि। मुदा अहाँके बता दी जे ई अखन मधुबनी जिलाक खुटौना प्रखंड अंतर्गत सिकटियाही पंचायतक वार्ड नंबर 5 में छथि। अहाँ सबके जँ हिनका बारेमे कोनो जानकारी हुए तऽ जरूर शेयर करी। आउ हिनकासँ हम कुछ बात करै छी जे हिनकर घर कतऽ छनि। हाँ, कतऽ से एली मैया? मैया कोइ लिअ, कोइ लिअ के तकरा जगह खाना भए की गेलै। की लऽ लेलको तोहर? हमर जे लेलकै से लेलकै, भए गेलै। हम कथी लेलको तब? किया ने गेलियै की लेलक आ नहि लेलक। कतऽ से आयल छी? सएह ने कोइ कहै छै। कोइ नहि कहै छै तोरा? हँ नहि, हँ कह, सएह ने कोइ कहै छै। चुप। बेटा पुतोह मारने छौ की? कोइ मारबो हमरा, हम ककरो बापके धारने छियै, बेटा रह आ पुतोहु रह। कोन गाम से आयल छी? कोनो गामसँ नहि हम आयल छी। कोनो गाम से ने? नहि, हँ ओहिना बुलल फिरै छी हमे। हम तऽ जानि कऽ कोनो से आयल छी? हम तऽ जानि कऽ बताहे छियै, छताहे छियै, कुछो नहि बुझै नहि बता छी। तू केना छी? बहुत अच्छा छी, कते नीक खेलही तू, कते नीक छी, कते नीक बजै छी, तऽ तोरा के कहतौ बता? कते नीक हाथमे देखी तऽ केहन नीक छौ। हाथमे ओते टा ओते नीक राखने छै तब छै कि ओहिने छै। तऽ ई बेटे आओर देने हेतौ ने? बेटे पुतहु कथी ने लए बेटा देतै हमरा या के देतै? बेटे भरसँ जनमल छी दुनिआँमे। हम लए गेलै तऽ की हेतै? हम फैन बना की लेबै। लऽ लेलको तोहर? की लऽ लेलको तोहर? हमर जे लेलकै से हम अपन बजै छी। हमर की लेलकै? हम घेँचमे पिन्हने रहियै, लए लेलकै, चलि गेलै। घेँचमे की पिन्हने छलियै? कथी पिन्हने छलियै? जे छलै से पिन्हने रहियै। की पिन्हने छलियै ओकर नाम कही ने, तब देखै छी लोक और देखै छै, कते लोक और। लोक तऽ ओहिना देखै छै तऽ लोकके कथी लगल छै? घुरि कऽ मरि गेल आदमी मरि जाइ छै से से ओ अथी पर से घुरि कऽ घर आबै छै। के मरि गेलै? कोइ मरि जाइ छै, हमही मरब कि दुनियाके लोक मरै नहि छै? तू कोइ केना मरबी? एते नीक आदमी छी, कते नीक खेलही तू अखन। लेना नहि दिअ खाइ लए, नहि खेबो तकरे नहि काम। खाइ लए अखनो खेबही तऽ अखनो देबो। नहि खाइ छी हम। तऽ खाली नाम कहि हमरा दे ने। एतेटा पेट नहि छै जे हम खेने छी। नहि नहि, कोन गाम के छी सारे से कहि दे ने। कोन गाँव के छी तू? कोन गाँव के छी? हमरा ना बिसरि गेल छी, हमरा नाता नहि छै। नहि, तोरा बेटा के की नाम छै कह ने। बेटा छै कतहु, हम अपन मरे जरै छी, हमरा नहि। बेटो नहि। आइ भरि दिना मतलब फील्ड पर खेलाइत रही, एको बेर एलै लगमे देखै लए जे कोन हमर फील्ड पर? हे ओना जतऽ छौड़ा मुन्टा सब खेलाइत रही ततऽ। कोन गाँव में? कोन गाँव के नाम कह ने। ओहि एहि गाममे, ओहि कता चौरी सबमे खेलै छलियै तऽ देखलियै ने तोँ। कोन गाँव में? कोन गाँव में? हम नहि चिन्है छियै, ओहिमे देखलियै खेलाइत खेलाइत छौड़। कोन गाँव में? ओ गाँव के नाम नहि छा? नहि, ओहि गामके नहि चिन्है। तोहर नाम की भेलो? तोहर नाम की भेलो? हम अपनो नाम बिसरि गेलियै। कोई चीज नहीं बता रहा है। दोस्तों आप लोग शेयर करिए, इसके परिवार तक पहुंचाइए। अच्छा तकरा लए कऽ नीक भेलै। हम आब हम तऽ नहि ककरो देखलियै लेकिन मगर हमर लेलकै। कहै छै ई कहि रहल छै हमरा गलामे एक हौसली छलै, ओ लऽ लेलकै। आब के लेलकै तऽ नहि कहि सकै छी। एखन देखियौ हाथमे, ओकरा हाथमे, दुनू हाथमे छै। हम प्रशासनके कॉल करलियै, प्रशासन आबि रहल छै, एकरा लऽ जा रहल छै। मगर अहाँ सबके शेयर करबै वीडियो तऽ जरूर मिल जेतै, आओर कोनो एहन गाँवके हेतै, कोनो एहन जगहके हेतै तऽ ओहि तक पहुँच जेतै, तऽ अगर बेटा से हेतै ओ लऽ जेतै। देखियौ महिला बहुत अच्छा छै। छै कि नहि छै? ओहो के देबै ओहि सुटरेमे तऽ कोइ हमर लाइए लेतै ने तकर हिसाब। हाँ, ऊपरे वाला करते। हाँ, ऊपरे वाला कर। हाँ, ठीक छै मैया। हम ऊपरका पर सोचलहुँ, हमर लाइए लेतै ने कोइ, अरे छोड़ल छै ऊपरका तऽ सब जानी छै। हम एतबा बुझै छी। केना कऽ छलखिन हौसली रखने मे? उएह सब रहि देलकै ने, हम सब हमही देलियै, कहलियै राखि दहक, राखि देलकै ई। हैया जा, हैया बूढ़। मैया, ये घर कतऽ अछि? आँ? घर। हमर घर? हाँ। हमर घर छै भाटी। हाँ, आ नैहरा कतऽ अछि? पलहटा। ससुरा अछि भाटिन। हाँ। कोल्हटा ककरा अंगना मे अछि? कोल्हटा ककरा अंगनामे छै? फला दिनके नहि चिन्है छौ? फला दिन के। आर आर ककरा कहबै? 4 5 टा ना कहियो ने तब ने बुझबै। हमरा ओतेक नहि बजा। एक बेर कहलियै, कोनो 5 मुखियाके हमरा बुझबै जे लेलकै ने हमर तऽ हम। हँ, भाटिन के ना कहै छियै? जे कोइ लेने हेतै आ रखने हेतै हमरे सँ। ओहि मैया, बाबा धाम गेलियै तऽ शिव गंगा पर बैठ के एगो बुढ़िया तोरे जकाँ बाप बाप कनै छलै। नेपाले के छलै? नेपाले के छलै। से हे, दुनू प्राणी छलै। ओहि बुढ़िया के बाबा धाम से लऽ कऽ एलियै गाम पर आ मोटरसाइकिल पर लऽ कऽ नेपाल दऽ एलै। हमर घरवला ओकर गाम पर के दऽ एलै। आ हमे 10 दिन के कपड़ो खटबा बनेबै तऽ हम बुझलियै? ओते सामान बना लेबै। हँ मैया, ये बना ले। हम बना लेबै ओते सामान, ककरा नहि मिलतै। मैया ये, अहाँ लोक वेद के की नाम छल कोल्हटा में मैया ये? गाम पर जे एकरा दै अहाँ लए लोक गेलै वेद के तऽ की ओ नाम छल? बुढ़िया एकरा पाइ दै छलै, ओकर बेटा पाइ दै छलै। मैया, अहाँ लोक वेद के की नाम छल? फोटो घिचै। नहि, नहि लै छियै हमरा हँ मैया, कहियो ने तब भूतला गेल तऽ हमरा आरके बुझबै ने। हम घरवला भेल ने, हम हँ, लियौ मैया, कहऽ पड़त। नाम कहियौ ने।